कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब गोभी के पकौड़े। तो चलू शुरू करै छी। तो चलू देखै छी पकौड़ा बनाबऽ के लेल की की सामग्री चाही। तब एतऽ पर हम आधा केजी गोभी लेलहुँ हैं। गोभी के छोटका छोटका पीस में टुकड़ा में काटि लेलहुँ हैं और पानि से बढ़िया से साफ कऽ लेलहुँ हैं। एक कटोरी सरसों तेल लेलहुँ हैं, एक कटोरी बेसन लेलहुँ हैं, नमक, लहसुन पेस्ट, लाल मिर्च पाउडर, हरी मिर्च के दरदरा कऽ लेलहुँ हैं, हल्दी पाउडर और गरम मसाला लेलहुँ हैं। तो चलू सबसे पहले बेसन के घोल तैयार कऽ लै छी। तो हम एकटा बाउल लेब, एहिमे बेसन डालि देब। आब एहिमे डालि देब आधा चम्मच हल्दी पाउडर, दूटा हरी मिर्च के हम दरदरा कऽ लेलहुँ हैं। अहाँ काटिओ कऽ डालि सकै छी हरी मिर्च। एक चम्मच लाल मिर्च पाउडर, एक चम्मच लहसुन के पेस्ट डालि देब, आधा चम्मच गरम मसाला डालि देब और स्वाद अनुसार नमक डालि देब। अब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। अगर अहाँ ज़्यादा तीखा खाय चाहै छी तऽ एहिमे लाल मिर्च पाउडर या हरी मिर्च आओर डालि दू तऽ ई बढ़िआँ आओर तीखा भऽ जायत। तो देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हैं। आब एहिमे कनि कनि पानि डालि कऽ एकर गाढ़ा घोल बना कऽ तैयार कऽ लेब। नहि ज़्यादा गाढ़ा बनायब और नहि ज़्यादा पतला। और हाँ, कनि कनि पानि डालि कऽ एकर घोल तैयार करब। एके बेरमे ज़्यादा पानि नहि डालब। घोलके बढ़िआँसँ मिलायब, घोलमे गाँठ नहि रहबाक चाही। एकरा लगातार मिलबैत रहब, बढ़िआँसँ मिलायब। तो देखू घोल बनिकऽ तैयार भऽ गेलै। नहि गाढ़ा अइ नहि पतला, एहने घोल चाही, बिल्कुल परफेक्ट घोल अइ। तो चलू आब पकौड़ा छानि लै छी। तो पकौड़ा बनाबऽके लेल गैस पर हम कढ़ाही चढ़ा देलहुँ हैं। एहिमे तेल डालि देब और तेल के बढ़िआँसँ गर्म हुअ देब। तो आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तो आब सबटा गोभी के एहि घोलमे डालि देब, बेसन के घोलमे। आब एहि सबटा गोभी के एहि बेसन के घोलमे मिला लेब बढ़िआँसँ। तो देखू हम सबटा गोभी के एहि बेसन के घोलमे लपेट लेलहुँ हैं बढ़िआँसँ। देखू घोलमे बढ़िआँसँ लपेट लेलहुँ हैं। अगर घोल पतला भऽ जाय तऽ एहिमे कनि बेसन डालि कऽ एकरा गाढ़ा कऽ लेब। गैस फूले राखब। तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै तऽ आब एहिमे एक एकटा कऽ गोभीके डालि देब। एक एक कऽ कऽ डालब। देखू केना डालि रहल छी। जतेक कढ़ाहीमे आयत ओतेक एहि कढ़ाहीमे डालि देब गोभीके। तो देखू जतेक कढ़ाहीमे आयल गोभी ओतेक गोभीके हम एहिमे डालि देलहुँ हैं। गैस एखन फूले राखब। तुरंत एकरा नहीं पलटब, कनी देर बाद एकरा पलटब। आब एकरा पलटि देब, सबटा पकौड़ा के पलटि देब। तो देखू हम सबटा के पलटि देलहुँ हैं। आधा से एक मिनट एखन एकरा पलटला के बाद फूल आँचे पर एकरा पकायब। फूल आँच पर एकरा ज़्यादा देर नहीं पकायब, मात्र आधा से एक मिनट पकायब। तो आब आधा मिनट भऽ गेलै। तो आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और एकरा मीडियम आँच पर पकौड़ा के पकऽ देब। बढ़िआँसँ पकऽ देब, गोल्डन हुअ देब और क्रिस्पी हुअ देब। कनि कनि देर पर एकरा पलटैत रहब और दुनू तरफसँ पलटि पलटि कऽ एकरा गोल्डन क्रिस्पी हुअ तक पकायब। फूल आँच पर पकायब तऽ ई ऊपरसँ गोल्डन क्रिस्पी भऽ जायत, लेकिन अन्दरसँ गोभी बढ़िआँसँ पकत नहि। एहि लेल एकरा मीडियम आँच पर आ नहि तऽ लो टू मीडियम आँच पर एकरा पकायब। तो देखू गोभी बढ़िआँसँ पकि गेलै और दुनू तरफ बढ़िआँसँ गोभी क्रिस्पी भी भऽ गेलै पकौड़ा। तऽ आब सबटा पकौड़ाके निकालि लेब, छानि लेब। गैस एतऽ पर धीमी कऽ देब। एकरा ज़्यादा कोशिश करब धीमे आँच पर पकाबऽके, किया तऽ गोभी कनि लेटसँ पकै छै। हमहूँ एकरा धीमे आँच पर पकेलहुँ हैं। अहिना सबटा पकौड़ाके छानि लेब। तऽ लिअ हम सबटा पकौड़ाके छानि लेलहुँ हैं। देखू गोभी बढ़िआँसँ पकि गेलै और क्रिस्पियो अइ। तऽ अहूँ सब अहिना गोभीके पकौड़ा बना कऽ जरूर देखब और हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि गोभीके पकौड़ाके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।